नमस्कार, अपन न्यूज में स्वागत है। शुरुआत में हेडलाइंस। जनकपुरक मुजेलिया में ट्रैक्टर से स्कूटी के ठक्कर, एक गोटे की मृत्यु, एक गोटे घायल। सप्तरीक दू स्थान में सवारी दुर्घटना, दू गोटे की मृत्यु। वर्तमान सरकार में जवाबदेहिता के चरम अभाव रहल, नेपाली कांग्रेस केंद्रीय सदस्य पौडेलक आरोप। बलात्कारक आरोप में सिरहाक बरियापट्टी से 4 गोटे पकड़ायल। आ ताइवान में रेल दुर्घटना, 18 गोटे के मृत्यु। आप समाचार विस्तार से। जनकपुरक मुजेलिया में ट्रैक्टर स्कूटी के ठक्कर देला से एक गोटे के मृत्यु भेल, दोसर एक गोटे गंभीर घायल भेल। आइ भोरे जनकपुर ढलकेबर सड़क खंड अंतर्गत मुजेलिया में ट्रैक्टर स्कूटी के ठक्कर देला से जनकपुर धाम उप महानगरपालिका वार्ड नंबर 10 30 वर्षक संदीप नायक के मृत्यु भेल। दुर्घटना में स्कूटी चालक राकेश शाह गंभीर घायल भेल। हुनक जनकपुर अंचल अस्पताल में इलाज भऽ रहल अछि। उत्तर दिशा से जनकपुर आबि रहल ज 2 त 113 नंबर ट्रैक्टर मुजेलिया दिस जा रहल ज 9 प 6133 नंबर के स्कूटी में ठक्कर देने छल। प्रहरी ट्रैक्टर आ चालक के नियंत्रण में लेलक अछि। सप्तरीक दू स्थान में आइ भेल सवारी दुर्घटना में 2 गोटे के मृत्यु भेल अछि। दुर्घटना में 8 गोटे घायल भेल अछि। पूर्व पश्चिम राजमार्ग अंतर्गत शंभुनाथ नगरपालिका 7 में एकटा बस अपने अनियंत्रित भऽ कऽ दुर्घटना भेला से 1 गोटे के मृत्यु भेल अछि। ओहि दुर्घटना में 8 गोटे घायल भेल अछि। पूर्व से पश्चिम दिस जा रहल ना 4 ख 4470 नंबरक बस अनियंत्रित भऽ कऽ रोडक उत्तर दिस दुर्घटनाग्रस्त भेल छल। दुर्घटना में बसक सहचालक काभरे घर भेल 45 वर्षक दीपक राय के मृत्यु भेल अछि। तहिना सप्तरीक अग्निसार के कृष्ण सवरण गाउँपालिका 1 जौनलो स्थित पूर्व पश्चिम राजमार्ग के माइक्रोबसक ठक्कर से पैदल यात्रु के मृत्यु भेल अछि। पूर्व से पश्चिम दिस जा रहल बाप 5 ख 1451 नंबरक हाईएस पैदल यात्री ओहिठामक 60 वर्षक आनंदुलाल चौधरी के ठक्कर देने छल। कपिलवस्तु जिला प्रशासन कार्यालय कृष्णनगर बाजार क्षेत्र में आइ साँझ 5 बजे धरि निषेधाज्ञा हटौलक अछि। माता दुर्गाक मूर्ति भसेबाक क्रम में विवाद बढ़ला बाद जिला प्रशासन कार्यालय निषेधाज्ञा लगौने छल। निषेधाज्ञा हटला बाद भारतीय सीमावर्ती कृष्णनगरक जनजीवन सामान्य बनैत गेल अछि। शनि दिन से बढ़ल विवाद आइ से सामान्य बनल अछि। बीतल राति कड़ा सुरक्षा के बीच दुर्गा पूजा के मूर्ति विसर्जन कयल गेल छल। विजयादशमी के बाद एकादशी में दुर्गा पूजा के मूर्ति विसर्जन करैत अयला पर एहि साल विवाद भेला बाद द्वादशी में मूर्ति विसर्जन कयल गेल अछि। मूर्ति विसर्जन करऽ जायवला बाटक विषय में विवाद भेल छल। कृष्णनगर बाजारक दक्षिण क्षेत्र नेपाल भारत 10 गज्जा, उत्तर दिस कृष्णनगर 1 शिवनगरक बढ़ाया पोखरी क्षेत्र, पूर्व सेमरा गांव आ पश्चिम सिरसेहुआ चौक धरि निषेधाज्ञा लगाओल गेल अछि। विजयादशमी अर्थात टीका के तेसर दिन आइ सेहो प्रधानमंत्री निवास बालुवाटार में टीका लगाब सर्वसाधारण तथा कार्यकर्ता पहुंचल अछि। सरकार से एकादशी धरि मात्रे 10 विदा देल गेलो पर प्रधानमंत्री सचिवालय चतुर्थी धरि प्रधानमंत्री टीका लगेबाक बतौला बाद कार्यकर्ता तथा सर्वसाधारण आइ सेहो टीका लगाब बालुवाटार पहुंचल अछि। प्रधानमंत्री ओली भोरे से बालुवाटार पहुंचल सबके टीका आ जमरा लगाब व्यस्त अछि। रवि दिन सेहो प्रधानमंत्री टीका आ जमरा लगाब में व्यस्त छल। एहिसँ पहिने प्रधानमंत्री टीका के बाद दिन में एना कऽ सर्वसाधारण आ कार्यकर्ता के टीका नहि लगबैत छल। मुदा एहि बेर प्रधानमंत्री ओली चतुर्दशी धरि सर्वसाधारण के टीका लगाबऽ लागल अछि। अपन समाचार में एखन व्यावसायिक विश्राम। विश्रामक बाद वर्तमान सरकार में जवाबदेहिता चरम अभाव रहल, नेपाली कांग्रेसक केंद्रीय सदस्य पौडेलक आरोप। निर्मला हत्याक अनुसंधान में लापरवाही केने कहैत निलंबित एसपी आ इंस्पेक्टर के बर्खास्त कर प्रहरी प्रधान कार्यालय से गृह मंत्रालय की सिफारिश। बलात्कारक आरोप में सिरहाक बरियापट्टी से 4 गोटे पकड़ायल। विश्रामक बाद आप समाचारक बाकी के प्रसंग। नेपाली कांग्रेसक उपसभापति विमलेन्द्र निधि वर्तमान सरकार 2/3 बहुमत के रहला से एहि के निरर्थक होबय नहि देबऽ सरकार के आग्रह कयलनि अछि। विराटनगर विमानस्थल में आइ संचारकर्मी संग बातचीत करैत सरकार के जनता के पक्ष में काज करऽ सुझाव देलनि। नेता निधि कांग्रेसक विधान अनुसार महासमिति बैसार बैसबाक तैयारी भऽ रहल आ बैसार विधान संशोधन कऽ कऽ भावी राजनीति रणनीति तय करबाक बतौलनि। नेता निधि नेपाली कांग्रेस पार्टी में कोनो गुप उटगुट नहि रहल बतौलनि अछि। नेपाली कांग्रेसक केंद्रीय सदस्य प्रदीप पौडेल विवेक शून्य वर्तमान सरकार में जवाबदेहिता चरम अभाव रहल आरोप लगौलनि अछि। नेता पौडेल सरकारक पछिला काज के कारण आम जनता में चरम निराशा भेल सेहो दावी केलनि। जापानक राजधानी टोक्यो में जनसंपर्क समिति जापान केने कार्यक्रम में पौडेल वाइड बॉडी विमान खरीद प्रकरण तथा बूढ़ी गंडकी परियोजना बिना टेंडर चीनक गेजुआ कंपनी के देबाक सरकारी निर्णय प्रति आपत्ति जनौलनि। ओ बढ़ैत भ्रष्टाचार, चरम महगी, कमजोर सुरक्षा व्यवस्था, कमजोर प्रशासन के कारण जनता दिकदार भऽ चुकल सेहो बतौलनि। अलग प्रसंग में पौडेल नेपालक संदर्भ में लोकतंत्र आ नेपाली कांग्रेस एक दोसर के पर्याय रहल कहैत कांग्रेस मात्र देशक विकास कऽ सकबाक दावी केलनि अछि। कंचनपुर भीमदत्त नगरपालिका 2 के 13 वर्षक किशोरी निर्मला पंतक बलात्कार बाद हत्या भेल घटनाक अनुसंधान क्रम में लापरवाही केने आरोप में कंचनपुरक तत्कालीन एसपी सहित 2 गोटे के प्रहरी प्रधान कार्यालय बर्खास्ती के सिफारिश केलक अछि। प्रहरी महानिरीक्षक सर्वेंद्र खनाल आश्विन 29 गते प्रहरी उपरीक्षक बिष्ट आ प्रहरी निरीक्षक जगदीश भट्ट के सेवा से निष्कासन कर गृह मंत्रालय समक्ष पत्राचार केने प्रहरी प्रवक्ता शैलेश थापा छेत्री जानकारी देलनि अछि। अनुसंधान में गंभीर लापरवाही केने कहैत प्रहरी प्रधान कार्यालय निलंबित एसपी दिलीराज बिष्ट आ वड़ा प्रहरी कार्यालय के तत्कालीन निलंबित इंस्पेक्टर जगदीश भट्ट लगायत के प्रहरी काम कार्यवाही विषय में अनुसंधान कर एआईजी धीरू बस्न्यात नेतृत्व में समिति गठन केने छल। यह समिति के सिफारिश के आधार में बिष्ट आ भट्ट के बर्खास्त कर सिफारिश कयल गेल अछि। एहि सिफारिश के गृह सचिव स्तरीय बैसार कार्यान्वयन करबाक विषय पर निर्णय लेत। बलात्कारक आरोप में सिरहाक बेरियापट्टी से 4 गोटे पकड़ायल अछि। इलाका प्रहरी कार्यालय बरियापट्टी 16 वर्षक किशोरी बलात्कारक आरोप में काल्हि राति ओकरा सबके पकड़लक अछि। 16 वर्षक किशोरी बरियापट्टी में बलात्कृत भेल निवेदन एला बाद 4 गोटे के पकड़ल गेल प्रहरी जानकारी देलक अछि। होटल में काज करैत आबि रहल किशोरी ऊपर काल्हि राति 10 बजे बलात्कार भेल बताओल गेल अछि। पकड़ायल में काशीनाथ सिंह, मुकेश सहनी, उगन सहनी आ विजय कुमार यादव अछि। 4 गोटे भारत बिहारक अछि। ओकरा सबके जिला प्रहरी कार्यालय सिरहा में लऽ जाकऽ अनुसंधान भऽ रहल बरियापट्टी इलाका प्रहरी कार्यालय जनौलक अछि। परसा में 4 महीनाक अवधि में दर्जन से बेसी बलात्कारक निवेदन पड़ल अछि। जिला प्रहरी कार्यालय परसा सार्वजनिक केने तथ्यांक अनुसार जेठ से आश्विन धरि 4 महीना में 12टा बलात्कारक निवेदन आयल अछि। जेठ में जबरदस्ती करनीक 2टा, साउन में 5, भादो में 3, आश्विन में 2 निवेदन पड़ल अछि। एहि अवधि में जान मारबाक उद्योग में 2टा निवेदन पड़ल अछि। जिला प्रहरी कार्यालय के प्रमुख प्रहरी परीक्षक रेवती ढकाल बलात्कारक घटना में अनुसंधान कयल गेल बतौलनि अछि। बहुतो निवेदन में जबरदस्ती करनी कर खोजला पर नहि मानला से मारक खोजल गेल लिखल गेल अछि। अपन समाचार में पुनः व्यावसायिक विश्राम। विश्रामक बाद ताइवान में रेल दुर्घटना, 18 गोटे के मृत्यु, 100 से बेसी घायल। अंडर 19 महिला चैंपियनशिप छनौट खेल नेपाल टोली आई थाईलैंड दिस प्रस्ताव। विश्रामक बाद आप समाचारक बाकी के प्रसंग सब। देश भर के 77टा जिला में प्रादेशिक जनस्वास्थ्य कार्यालय रखबाक लेल स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय माथात के निकाय में नया संरचना संगहि दरबंदी के मस्यौदा तैयार केलक अछि। संघीयता कार्यान्वयन भेला बाद मंत्रालय स्थानीय तह, प्रदेश आ संघक नया संरचना तथा ओहि अनुसार आवश्यक पड़ल जनशक्ति के नमूना तैयार केलक अछि। मंत्रालयक प्रमुख विशेषज्ञ डॉक्टर सुशील नाथ प्याकुरेल संयोजक रहल संघीय व्यवस्थापन समिति तैयार केने मस्यौदा में स्वास्थ्य सेवाक पहुँच के सर्वसुलभ बनाबऽ प्रदेश अंतर्गतक सब जिला में रहल प्रदेश जनस्वास्थ्य शाखा कार्यालय के प्रस्ताव केलनि अछि। सातों प्रदेश में स्वास्थ्य प्रवर्धन तथा तालीम केंद्र, स्वास्थ्य सामग्री तथा औषधि व्यवस्थापन केंद्र आ जनस्वास्थ्य प्रयोगशाला रहबाक व्यवस्था कयल गेल अछि। ओहि निकाय में 11 तहक दरबंदी रहल प्रस्ताव कयल गेल अछि। उप प्रधान एवं स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्री उपेंद्र यादव बीतल भादो 28 गते प्रमुख विशेषज्ञ डॉक्टर प्याकुरेलक संयोजकत्व में ई समिति गठन केने छल। भारतक केंद्रीय सरकार पेट्रोलियम पदार्थ में लैत आयल अंत शुल्क कर घटौलक अछि। पछिला समय अंतर्राष्ट्रीय बाजार में कच्चा तेलक मूल्य बढ़ैत गेला बाद उपभोक्ता के राहत देबऽ ओतुका केंद्र सरकार कर कटौती केलक अछि। चुनाव लगचियाल समय मूल्य बढ़ला से सरकार प्रति असंतुष्टि सेहो बढ़ैत गेला पर कर घटाओल गेल अछि। भारतीय अर्थमंत्री अरुण जेटली अंत शुल्क 1.5% घटाओल गेल जानकारी देलनि अछि। ओ ओहि अनुसार सब प्रदेश सरकार के मूल्य घटेबाक वातावरण बनाबऽ पत्राचार सेहो कयल गेल जानकारी देलनि अछि। ताइवानक उत्तर पूर्वी इलाका में काल्हि भेल रेल दुर्घटना में कमती में 18 गोटे के मृत्यु भेल अछि, तहिना 170 गोटे घायल भेल अछि। रेल अधिकारी के अनुसार ताइपे ताइटंग जा रहल रेल येआन काउंटी समीप ट्रैक से बाहर निकलल छल। 8 डिब्बा रहल ओहि रेल में 366 यात्री सवार छल। घटना कारण विषय में अनुसंधान भ रहल रेल अधिकारी जानकारी देलक अछि। अधिकारी के अनुसार दुर्घटना ताइपे से करीब 70 किलोमीटर दूर पियुमा एक्सप्रेस में भेल छल। एएफसी अंडर 19 महिला चैंपियनशिप छनौट खेलक लेल नेपाली टोली आइ थाईलैंड प्रस्थान केलक अछि। थाईलैंड में बुध दिन से शुरू होवला प्रतियोगिता खेल नेपाली टोली थाईलैंड प्रस्थान केलक अछि। बुध दिन से कार्तिक 11 गते धरि थाईलैंडक चोनबुरी रंगशाला में होवला छनौट प्रतियोगिता में नेपाल अपन पहिल खेल कार्तिक 7 गते थाईलैंड संग खेलत। तहिना कार्तिक 9 गते भारत संग आ कार्तिक 11 गते पाकिस्तान संग खेलत। समूहक शीर्ष स्थान में रहवाला टोली दोसर चरण में प्रवेश पाओत। तहिना समूह से उत्कृष्ट होवला 2 उपविजेता सेहो अगिला चरण में प्रवेश पाओत। अंत में हेडलाइंस एक बेर। जनकपुरक मुजेलिया में ट्रैक्टर से स्कूटी के ठक्कर, 1 गोटे के मृत्यु, 1 गोटे घायल। सप्तरीक 2 स्थान में सवारी दुर्घटना, 2 गोटे के मृत्यु। वर्तमान सरकार में जवाबदेहिताक चरम अभाव रहल नेपाली कांग्रेसक केंद्रीय सदस्य पौडेलक आरोप। बलात्कारक आरोप में सिरहाक बरियापट्टी से 4 गोटे पकड़ायल। आ ताइवान में रेल दुर्घटना, 18 गोटे के मृत्यु, 100 से बेसी घायल। बेस त अपन समाचार एखन ला एतबे। पल पल खबर तेज नजर देखैत रही अपन टेलीविजन। नमस्कार।